की भेला कैला एना नचै जाइ छै आँय कथी लए नचै छै टन्ना लूटै छै हमरा घरे आबि कऽ माय शरबत नहीं पी लिए तू आ हम तोहर शरबत नहि पीलियौ हँ ओ छौरी पीलकै हँ हाँ? कथी उठ ना कै रधने सुतल रहतो ई अपने एतो कुत्ता मुँह चाटि लेतो रखियो होते तेहने बदमाश तखन मुँह मुति देतो तऽ पता चलतो सुगरा मारते मारते हम काटि देबी रह मन होए सार हरामी के जाके पट मार मारती एक हाथ के छोड़ती ते दुआरे छोड़ दै छी हमरा बुझाए कि ओकरा ये है ये है करतूत के कारण से ये ने कर्म के कारण से अहाँ बोल गेलिए की कहू हम अहाँ सुनऽ चाहै छी कि अहाँके बेटी के हमरा घर में एतऽ बास कैला नहि भेलै तऽ सुनू हम चाहे चली नहीं है लू तो हम जाए छी हम नहीं सुन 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 हम नहीं सुनब कुछो। ककरो बात नहीं सुनो अपन घर अपने तू नहीं बिगाड़ कह देलिए बौआ नहीं बिगाड़ छै घरे बौआ आबै है बौआ आबै है अइला के बाद बात होत हम बौआ के इंतजार नहीं करै छी यहाँ जे चाहे छली से पूरा भऽ गेल तू गलती कर कनिया तू गलती करै छा घर से जाइ छै बड़का गलती है मेजमान एलौ हँ नहीं एलू झगड़ा कऽ के हम एलियै अहाँके झगड़ा केलियै आ मेहमान नहि एलौ हँ आइ माय तू तऽ सिखेने छली बोलू झगड़ा कर कुत्ता जकाँ सुनते सुनते पीछा हतो लेकिन ओ तऽ बाघ जकाँ काटऽ लागी करै छलै हँ तऽ ओकरा अपन जिंदगी प्यारा नहीं है बुझलही तो चिंता नहीं करतो हमरे लगमे रह हमरा बेटीके राखऽ चाहै छी तऽ यहाँ हमरा घर पर रहू तब हमर बेटी रहत नहीं तऽ हम बेटीके हम प्रतिपाल कऽ लेब ओ हमरा बुते नहीं नहीं होतै तऽ जाउ हमर बेटी नहीं जायत सोच लू एने तक हमरा संगे जाए के है हमरा संगे जिए के हमरा संगे रहे के है तो अभी चलू आ नहीं तो मतार संगे रहे के है तो सोच लू हटू हाँ एहि कुर्सी पर आओ हमरा ओहि लग माय जोरे बैसो दू नहीं जाए नहीं नहीं जाए तऽ हमर बेटी है मतार से पूछे के कोनो काम करे है हाँ अच्छा ई बात है हम्म की कहिए कन्या हमर जे बेटा दुनू साथ दऽ दो तो हम तो तो बेटा के कथी बात करै छी बाबूजी बेटा साथे बेटा से बात करे के है ना तो हम फोन करै छी बुआ कनी मोबाइल ला के टेबुल पर से। फोन करै छी तऽ बजबै छी अहाँके जे बात करे के से बात कऽ लेब ठीक है बजाओ अहाँके बेटा सब बड़ नीक है बस ई अहाँके ई बबन बिगवा वाली आ ई ई कथी कहू अहाँके बेटी एहन निकलि गेलै ओकर पूरा घमंड नक्शा चूर हेबे हेतै रुकू ना बजाइए दै छी अखन बजाबऽ ने। अहाँके बेटा सब खराब नहि बेटा सब बड़ नीक है बेटिए एहन निकल हेलो भैया गोर लागै छियै कतऽ छी अहाँ खेतमे काम करै छी खेत में काम करे हाँ हम सुनलियै कोबी कथी कहै बमन बिगवा वाले कहाँ दुनिया सबके बड़ दुख दै है सुनू ना अहाँ हमर घरे जल्दी आउ ना कनी इमरजेंसी है कथी इमरजेंसी कहू एकेटा बात हम कहब अहाँ एकेटा बात सुनिके हमरा चलि आयब कि अहाँके बाबू आयल हमरा घर हाँ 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 खुशी भऽ गेलै अच्छा ठीक है आउ होते ल होते हाँ छोड़ि छाड़ि के आउ ना अच्छा ठीक है लिअ कहीं कहलियै अहाँके बाबू आयल तऽ कहतै, बाबू आयल हम अखन तऽ सब काम छोड़ि के अबै छी कहलकै हम कहलियै ने अहाँके बेटा सब नहि खराब है मेन खराब अहाँके ओ घर वाली बुझलियै आ बेटियो बड़ नीक छलै वही बिगाड़ि देलकै कथी कहै छी अच्छा ठीक है कनिया तू सब चिंता नहीं कर सब ऊपर वाला देखे आब दियौ ताहिके बाद अहाँ समझा देब ताहिके बाद कथी करऽके है से सब गोरा मिल कऽ करब अच्छा ठीक है ओकरा आबऽ दह पहिले हाँ पानी पी पानी लाइक पानी लाइक लाबन हम चाय बना दै हाँ, छी ठीक। बैसू बैसू हम चाय नाश्ता के व्यवस्था करै छी कते नीक हमर बेटीके घर भेटल है दियादनी तऽ बहिन जकाँ माने सब तऽ ओहि 52 बीघा वालीके करनामा है घरमे हमर 52 बीघा जमीन पर 52 बीघा वाली बने है जहिया जे हमर झोंक चढ़तै मौगीके पूरा गर्मी उतारि देबै हम छोड़बै नहि बर्दाश्त कऽ के रहै छी गै दैया गै गै दैया गै साँझ से परात भेलै भोर भेलै आइ गै 18 घंटा भऽ गेलै एकरा खसला गै कोन घोड़ा बेच कऽ छै सुतल छै काल कहीं के उठ न गै बेटी खैबो नहि केलकै या एते कालसँ भूखे बर्दाश्त नहि होइ छलैया डाँव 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 कुकुर जकाँ करै छलैया बेटी मरलो कहाँ है जीवते है गए उठ कऽ बैठ ना उठ कऽ बैठ ना काल हमर देखी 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 हम तऽ पढ़लो काल भऽ गेलै गै जो सुतल रह सुतल रह भने चोर होतै आ डांगरी घीच कऽ घीच या या गै दैया गै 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 दैया ले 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 कथी भऽ गेलै एकरा एकरा कथी भऽ गेलै बेमारी तऽ नहि भऽ गेलै सुतली बेमारी तऽ भगवान एकर नींद तोड़ि दह केहन ई कथी बेच कऽ केना घोड़ा बेच कऽ सुतल है ई एते कतहु सुतलैया मनो खराब रहतै तऽ बुझते देह हाथ कते निमन है सुतले कऽ सुतले सुतले कऽ सुतले एकरा बुझाइया साइया देबै ताहि दुआरे एना सुतैया रह तो कतबो सुतबे तोरा साइ लग नहि जाय देब तो रह जइया बड़ तंग करबे तऽ एगो कोनो राजाके ताकि कऽ तब बियाह करा देब ओना थोड़बे कहलकै कथी भऽ गेलै हँ कनिया हाँ माय हाँ कथी भेलियै कथी भेल देखै छ एकरा कोन सुतनी बेमारी भऽ गेलै 18 घंटा भऽ गेलै आ घुरि कऽ नहि एलियै तऽ सुतले के सुतले नीचामे केना 18 घंटा भऽ गेलै राति में तऽ खाना खुआ के सुता देलियै या हाँ रातिमे खाना खेलकै या खेलकै खेलकै या राति में आबि के सुति रहल फेर है तऽ यान दिना खाइ छलै तऽ हमरा लग जाइ छलै बतियाइ लए कहै छलियै हमरा नींद से आँख फटै हबे ताहि दुआरे आबि के सुति रहल ई काल के बुझाया ऊपर सुतल होतै आ तब ई गुड़क के नीचा खसल होतै नीचे में छलैया ओहिना सुतल कहू ना देखियौ ना घिसिएबो केलै तऽ सुतले के जाने गेलियै अहाँ दुनू मतारि बेटी के बात से हमरा आर के थोड़े कहै छी से ये ये बौआ ये देखी तऽ पेट भरि गेली तऽ केना पड़ि रहलै हाँ छोड़ याद दियौ। है सब दिन छोड़ दिया वही सब तऽ दियाद नहि ने ठकुराइन केहन रहै भरि पेट का खिया दे आ जमे कर घर वाला के ढौआ लूटि ली ताहि दुआरे नहि हन खेती भऽ गेलै एकरा नहि, तोरा नहि। सुत तू कते सुतबे वही आदत बना देने छी ओते सुतऽ लागी ताहि दुआरे ओते सुतै हवे नहीं ये दीदी जहन मतारि रहती तेहने ने धिया पुता हुआ ए छोटी बाबू आवाज नीचा हमर जेहन हम रहबै तेहन तऽ जेहन हम छै तहन तऽ पुतहु भऽ कऽ कैला ओहन नहि छा तऽ हमरा सबके माय बाप ओना नहि सिखैने हँ से खाके पड़ि तो बजबे तो बजबे फेर बजबे बाज ना मम्मी जी अहाँ एते पिताइ छी शोभा नहि दियौ शोभा नहि दैया तऽ बोली अपना ओट के कहै है बात बाजी जानि कऽ आ पानि पीबी छानि कऽ एते चीज कऽ कऽ तब बाजा हमरा लग माफ कऽ दियौ मम्मी जी आब से नहि कहत ठीक है अब खाय ला जे उठता जा तऽ हमरा कहिह एकरा सुतनी बेमारी ने आँखिमे टकुआ ने भोंकि देली तऽ फेर की ने होतै मम्मी जी उठाबा उठाबा टुनकी वाली टाटी वाली कहाँ के तू जे हमरा सतबै छलेगा ने आब देखी मजा मारू दीदी कुछ हम तऽ कहै हमरा छी तऽ सोहाइ नहि जहर पिया के एकरा मताइरो के मारि दियौ सठा दियौ दुनू मतारि बेटी के एना करू ने सुतले में तकिया लऽ के मुँहे दाबि के मारि दै छी ई तऽ जिंदा नहि मरले कोनो काम के नहीं भैंसी धम दूसरी कहाँ के चढ़ा ले एक नंबर के केना पी लेलकै या सब काम नहीं दखलन दाजी दै अभी तऽ आदमी बुढ़िया पी तऽ कते बढ़िया रहती ने ई हमर चटकी कहाँ के केना पी लेलकै या कोरही चलू कते साल के बाद आइ अपना बाबू के देखबै हमरा तऽ विश्वासे नहि होइए केहन होती भेल हन बाबू जे हर चीज होती चेंज हो गेल दाढ़ी में छोती पाइ गेल और माय के कभी कते खुश होती हमर माय एते दिन ओतऽ काम केलियै तऽ पैसा कौड़ी तऽ नहि भेल होतै कहाँ भेलै कनिया पैसा जे होइ छै से खाइ छलियै उहे तऽ कहै छलियै बड़ कम सैलरी दै छलै दोसरके देशमे एहने होइ है बाबू की कहै छी अपना एते जमीन बाबू! जायदाद रहितो ने बाबू गोर लगै छै हम चिल्ला हम चिल्ला तू ही छी आठी हाँ हम तो राठी अठीवा अठीवा भैया कत्ते चलि गेल छल आँय एते दिन से लापता कनिको सोचै छल कि हमर बेटा सब माय दिया केना रहतै की सोचियो तोर बता दिया तोर बता तऽ हम बुझलियै ओहे दिन हमरा खातिर मरि गेल कथी भेल यौ भैया अहाँके माइये के कारण से अहाँके बाबू बढ़ल छलै भागि गेल छलै कथी? इएह कारण से हाँ तोरा और के कोन ओहिमे गलती लो जे गलती हो से तोर मतारि के हो हम तऽ नाराज छलियै तोरा से कि तू हमरा सबके छोड़ि के केना चलि गेला एको बेर अपना बेटा सबके याद नहि कैला लेकिन आइ पता चलल कि हमर माय कते बड़का हरामी है बाबू छोड़ पास तू चल तोरा हम रखबो फूलो के ना समझबी ना नहीं जेबो चल बौआ जाओ ना बाबू अपन घर अपने होई है बेटा बड़का भ गेलै आब ककरो से डराय के जरूरत नहीं है तू केकरो से नहीं डरे है तोर बेटा हो ना तोर बेटा गाड़ी में ठाड़ हो तब तू केला डराय छ चल ना तू डराय नहीं छी जो तू सब बढ़िया से रहिए तोरे सबके मुंह देखे ला हम तो आयल चलियो नहीं तो हम अबतियो यार नहीं अबतियो किन्नो नहीं फूलो इतने दिन के बाद हमर बाबू भेटला आब हम नहीं जाय देबो कतौ नहीं जाय देबो बाबू कतौ नहीं बाबू अहाँके रही पड़तै कैला कि अहाँ भैया सबके छोट में छोड़ के गेल छलिए बेचारा एते साल बिना बाप के रहलै आँय ओकरो सेहनता होइत होतै ने बाप जोरे रहब बाप जोरे घूमब आ ताहिके बाद अहाँके घरमे दू दूटा पुतहु आयल है ओकरा सबके आशीर्वाद नहि देबै दू दूटा पुतोह तऽ नहि हाँ बाबू हमरो बियाह भऽ गेल हँ आ पिपियो बियाह कलनि हँ बड़ बढ़िया कन्या है। ओकरो बियाह भऽ गेल हाँ बाबू आ बबन बिगवा वाली के सबक नहि सिखेबै आइ कते दिन दब दबका के रहबै आ दब के दबि के रहबै अहाँ ओकरा छोड़बै थोड़ा कनिया आब अहाँ के टाइम है बाबू दुनू बेटा साथ है दुनू पुतहु साथ है अब अहाँ देखाओ कलकतिया वाली तू बदला ला तोरा तोर साथ छी हम सब हाँ तू खाली हमहूँ हमर छी साथ दऽ दे तेकर बाद ओकरा हम देखेबै छोड़बै नहि ओकरा अपन औकात बनबै केहन छलै ओ बस अभी तो वो अनेक कर रहल है तोरा तो दुख दशा देनी हो अभी तो हम सब अपन बेटा छी ना हमार दुनू भाई के हमार दुनू कन्या के देखनी चाहिए ओने दशा के रहल है।